पनिया के जहाज से पलटनिया बन अइहा, पलटनिया बन अइहा, पिया लेने अइहा हो, लेने अइहा हो, पिया झुमका बंगाल के, लेने अइहा हो, पिया झुमका बंगाल के, झुमका बंगाल के हो, झुमका बंगाल के, लेने अइहा हो, पिया नथिया नेपाल के, लेने अइहा हो, घर में ककर सोहर होइ छै जे बैस के गीत गाबै छियै? तऽ हिनका कहऽ के मतलब कि हम बौक बनि कऽ रहू घर में? हाँ, बौक बनि कऽ रहबै। हम बौक बनि कऽ छियै घर में? काम काज किया नहि करै छी से बतैयौ तऽ कनिया अहाँ हमरा। अच्छा, हमर प्यार में छल कलर छूट गेल तऽ प्यार रंग छलै तऽ अहाँ कर लेली तऽ कोन बड़का बात है? गे माय, मतलब सब दिन हम ही काम काज करियै? अहाँ छोट भऽ कऽ कैला एलियै घर में? हमर देवर काटि लगा के बियाह कऽ के आनलक। तऽ हम तऽ हिनकर छोट बहिन छियै ने, तऽ छोट बहिन कहीं काम केलकै या? ओहो, नहि काम करे, खाली भरि थरिया के खेबै आ बैस के गोर रंगबै, बस एतबे काम या। एते ऐसन फैसन कऽ के जे बैसल छी। ऐसन फैसन कऽ के रखबै तब ने साइड देखतै तऽ लोभे एतै। ओ। नहि तऽ कतौ और चलि जेतै तऽ फेर हम कतऽ जेबै? ये केहन छी कनियो, बाहर तऽ अहाँके शरम नाम के चीज नहीं है। घर के काम किया नहीं करे छियै? ई आब झाड़ू तऽ- बहारू खाना पीना सब कुछ हम ही करिए भनसा भात के। ई करिते छथिन तऽ एहिमे हमर करके कोन जरूरत छै? आँय? तो हम नहीं करबे, बात खत्म। करबे। अच्छा। अभी रात होते खाना बना के देबे सबके खाइ ला, हम नहीं किछो कर। हम किया खाना बनेबे से? आँय? तोरा ओहो हाथ में से जरना आबे। पर गैस लाबि के दू तऽ खाना बना के दे हिनका। माय गे माय, लागे बड़का बाप के बेटी है ना तनाइते। बाप पर नहीं जाथिन और नहीं तऽ ऊंचा आवाज में बात नहीं करथिन, कह दै छी की हिनका। करबै, हम की करबै, आँय? ऊंचा आवाज में बात करते अपन बापो के नहीं छोड़े छी, हिनका तऽ लिहाज करै छी ताहि दुआरे, नहीं तऽ अखन तऽ हम हमर जी तऽ करम फूटि गेलै जे एहन लड़की से बियाह हमर देवर कऽ के चलि एलै। अच्छा। किया नहि जाय नहि हाँ तऽ पड़े। कर लेती अपने दियोरो से बियाह, किया कर देली हमरा साथे? आँय? की बात है? कथी का हल्ला भऽ रहल है कन? अरे घोघ उखाड़ि के बैठू ना। आँय? हिनको के छाती फोड़ै छै। ए ज्यादा कहै छी बजला नहि हमरा नाम, ठीक ना? हाँ, इहो ने बोलत ना ज्यादा तऽ। सुनै नहि छी? की भेल? हे, कथी का हल्ला हो रहल है? कथी के हल्ला होतै? देखै नहि छै कनिया के? भरि दिन घर में काम काज हमही करियै यौ, अहीं बतैयौ तऽ। अरे की बात भेलै से? कन्या के बाजू ना अहाँ। की बात भेलै? लाज नहि लागे, घुसिया ले जाइ छी भावो में, आँय? बात बात की बात है एकर? बात बाज की बात है, अहीं बतैयौ। कथी ले तू क्या क्या केने छै? आँय? ई मनसा तारो हमर बात नहीं सुने, घर में खाली आबे की भेलै की भेलै नोचे हम लागे। तऽ बैठल रहै छी तऽ दीदी के जरनी पड़ि जाइ है कि छोटकी खाली बैठले आँय रहै है। कन्या। देखियौ देखियौ, बाजे के तरीका चुपलू कि देखियौ। ना चुपली? छोट भ के चुप हो अहाँ। ऊंचा आवाज बजते जे टोलो पर से सुनते त थुकते हमरे आर के। है, की बात भेलै? की हमर बात भेलै? कुमारे से आवाज एहन है, हम ऊंचा आवाज में बोले नहीं छी। हाँ, लेकिन कोई अगर हमरा सामने ऊंचा आवाज में बोले है ना तो हमर तरवा के लहर मगज पर जाए, ना जाने हम तखनी में की कर बैठबे। तो है। कलर मगज पर जाता उतार फेर देखा, फेर देखा। बुझलियै ना? अच्छा, तो हम केकरो छोड़ देबे की? है, हम केकरो चुपलू कि ना से चुपलू? छियै? चुपलू। अपना झगड़ा करबै झगड़ा। अपना बहू के नहीं समझाबै छथिन, हमरा कहै लाबै छथिन? आँय, अपना बहू के समझाबथिन ना। है, हमर बहू की हमरा नहीं केलक? समझाबे। की केलक? खोल के बताउ तहन ना। कथी खोल की के बताउ केलक? की केलक? सब दिन हम काम करे तऽ बड नीक आ एक दिन हिनका बहू कहै छै तऽ बड़ खराब। कहिया काज करे है? मिल व्यवहार के काम करब से नहीं हैत? आँय? ई करे से नहीं कहिया है। है काज से कनी बताउ न। सब दिन भनसा भात हमही करै छी, अभियो बर्तन धो के हमही एलन। ई बैस के करे की है? खाली गोर रंगतै, लेने आई है झुमका नेपाल से आ बंगाल आइए से के कनिया। तै, आँय? दुनू दियादनी छी, नहीं घर में साउस है नहीं my है कन। आँय? आ दुनू दियादनी तो एकदम बहिन जकाँ एकदम हिल मिल के एकदम काम धंधा तऽ करैत रहू दियादनी अपन छै घर तऽ के। दियादनी जकाँ रहो, साउस बने के कोशिश नहीं करू। देखियौ की बजे है से। ए ए, बड़ है कन, बड़ दियादनी है। हाँ, तऽ हमहूँ बड़ के लिहाज कोनो करै छी। चीज है तो डाक हमहूँ दबार बड़ देबे के करब। लिहाज करै छी, अगर नहि- कथी के हल्ला कर हो? की भेलै ये? देखियौ अपन भैया भौजी के, हमरा से दुनू ए, मिलके मारि छोटका। रहल यऽ। की भेला? बहू के समझाही। बहू के की समझाही। समझेतै? बहू के कथी समझैये हो? समझले है। ए समझले है, लोल हाँ, पटकी कथी बौला अहाँ आयल पटर छियै। पटर बोलै छी, कथी अहाँ मने पटर कान पटर बनै बोलै छी। छियै, आँय? ए छोटका, मारबो बड़ भजाई के मुंह लागल हे जवाब दे। मारे के धमकी नहीं डरावा, एतनी समझ बस गेला पाइ ना? देलौ, केलौ, बियाह दान करवा देलौ, हाँ। बाबा, आब तऽ भूलि गेलियै भाइ भौजाइ बौआ, के। आब ते तऽ आइयौ। भूलि गेलियन। बड़ छी ताहि दुआरे अहाँ सबके लिहाज करै छी। हाँ, हमहूँ लिहाज करै छी ताहि दुआरे। तुरंते फंसा देती। हाँ। ए ए ए, कथी में फंसेबी रे? कथी में थाना फंसेबी? वाला के बोला के। थाना वाला के बोला के रे, ओतऽ चोरी भेलै, डकैती भेलै, जे नजदीक में आबै छै। मर्डर भेलै से फंसा बैठ के देलौ। बाजू ना। हे सुन। हटि कऽ बात सुनू ना। करै है। इधर, इधर, इधर। एना जे शर्ट आबै है ना, अगर हम चाहे तऽ तुरंते फंसा देबै, पूछू ने केना। हम जाइ छी। कतऽ? किनको झगड़ा उगड़ा करत तुरंते ब्लाउज तिलाउज फाड़ के आ चलि जाब थाना पे यौ। एकरा फंसाबे खातिर। अहाँ कहबै देखियौ कथी कुदुर कुदुर देखियौ करे दुनू देखियौ सब। केहन है कन, केहन कसैया है कन, केहन बात बाजि रहल कन, देखै छियै? हाँ अहाँ देखियौ ना केहन के रे! लड़का के बियाह कऽ के रे, सुन! नहीं है से। की है की सुन इधर हैं? रे, ई बात क्या सिखबै छी कनिया के? किया नहीं सिखैयौ? किया सिखबै हैं? छी? हम रे चलि जाए बेसी तू हाथ पर रे। ओ तू बैसी हाय। भऽ गेला हँ। रे ज्यादा रे चढ़ याद करो, नहीं जे समय में तोरा बियाह भेलो ते समय में सबटा रुपया हमही खर्चा केने छौ। अरे तो घर से लऽ के बाहर तक हम मन से मौगी। आ हम जे कमाइ छलियै उड़ि गेलै ताखा पे। हैं? तो कथी देली कमा के? हो तू कथी रे? तू कथी देलहा? घर बना देलहा? रे तऽ के बनेतौ? के बनेतौ? बाप बनेने छलै। हमर से के कमाइ छौ सबटा? आय तो हाथ से कमाइ हौ। नहीं हमर से के बचपने से खटबै आ नौकर जी का। हे हे, कथी खटबै छै? कथी खटबै छै? एगो बकरी चरबै ते सएह ना। हाँ, घर के कोन काम काज करे? बाप रे बाप, घर के कोन काम? लेबर के बाप काम रे जे बाप। करऽ जाइ छलै। आ भुल्ली भैंस जे हम चरबे जाइ छलियै बाध में हाँ। उ भूलि गेल हा तू? रे छोट छलै तें ने हमरा चरबै। ना यौ सुनू ना, हमरा तऽ बुझाय कि मौगी के संगे संगे मौगी मेहरा भऽ गेलै हे एक नंबर चुपू के। अहाँ बोलू ने। बाबू हाँ। हो बाबू, हे देखा, अहाँ तऽ बाजू नहि। देखा, तू ने बोलथिन। देखा फिर हमरा घर में कै खिट खिट कै खिट खिट शुरू भऽ गेलै, रामा खटोला भऽ गेलै शुरू। तू जा तऽ तू अभी रहता जा ना तू अभी। रे रे मारबै एके पेना कि हम सोचा हम डाल के हिला देबो। ए, मारी के मारत छलै होय है। हुनका मारत, चलि हुनका आबै मारत। छै। बदमाशी वो करे छै हमर घर में। हे! नहीं हे हम करे छी। हे, कहीं तू हे, के मुंह में करे हो? उंगली दऽ दऽ के छोड़ा। खटबै छी अहाँ। मुंह में उंगली दऽ दऽ के। बाप नहीं इधर देखावा। हे, ए, छोड़का ए, पर हटा खा ना जेतौ। तू। ए, ए, हटा ना मुंह के हो। धार बन ए, जा। हटा ना। ए, ए, तू हमरा पर हाथ उठा रे। हमरा पर हाथ बाप रे बाप, मर जाओ, मार मार देबो। चट के मर जाओ, दुनू दुनू मर जाओ, मर जाओ, मर जाओ। ए सरवा रे, बाप रे, अरे मर जेतै रे रे बाबू, भाई छौ रे। बाबू खून खा। हे, ओ लोग सब, ओ लोग सब आउ छै तोर। हमर भुटवा से के मार देलकै माय के माय। ओ लोग सब जल्दी आबे ना, ओ लोग सब हम टटकी वाला रे साला दुआरे छोड़ ना रे हमर। राव। हे, हट जा, हट जा। ये साला चला दो हम। हम बिसर जेबो, बिसर जेबो, हमर छोट भाई छै। मारू ना, मारू, कथी मारू ना? हटू। मार मार लड़बाबै छी अहाँ। ई बुढ़वा, ई बुढ़वा नहीं किछो करते घर में या भैया बुढ़वा। ए, कथी मारू ना, मारू ना, अहाँ लड़बाबै छी दुनू भाई में। हां लड़बे। बाप रे, मार देलकै, मार देलकै, मार देलकै छोड़ा। ला, ला, बस। बस ला। हां हां जुड़ा ले, जुड़ा ले हमर छाती, हमर छाती जुड़ा ले। ना तऽ देख हम जाइ छियौ। बचाओ, बचाओ। थाना पुलिस के आब देख हम। हे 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 हे, हाथ उघाड़ देते, हाथ उघाड़ देते, हाथ उघाड़ देते। हे, हे, छोड़ बे। छोड़ रे। कथी छोड़बी? छोड़ बे ना। कथी छोड़बी ना? ओ, हाँ? ई तऽ लागल घर में घर के रहन। हटा ना हो तू। रे, तू हटा ना हो। हटा ना, हटा ना तू। चल, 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 मार ए, का कुकाला, ए, कुकाला रे, मर जो रे, रे, मर जो सरवा तू, मर जो, मर जो, मर जो सरवा। जा जो ले आब तू, हम जाइ छौ थाना पुलिस के आने ले कोन दैत जे चाहे रहलन देह पर अभी सब निकल तो जो तोरा तू लगा पुलिस के बता, दूसरा बस भागल जो तू। देखी तू, देखी, देखी तू। जो जो देखे छै सब बोला के लबै छै। जो मार देबै। मारू, छोड़ू नहीं दुनू ना। के। मारू, मारू, अभी हम घर में बहुत बीमार बर्दाश्त सब करिए। भगवा दै छी हम। रुक जाओ। यौ आ तू झेल दू ना, आ तू झेल दू ना, उल्टा का, उल्टा का तू झेल दू। रे। उल्टा का, उल्टा का, उल्टा का। और भाई छला। तू ए, हे, हे, बाजल। रे, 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 बोल भाई छौ, मर जेतौ, रे, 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 सरवा। बाप रे, मार देलकै, मार देलकै। बस खोचार दू, बस खोचार दू। मर जेतौ रे, सरवा, रे। सर देखियौ बाप रे बाप, देखियौ। ए साहेब, साहेब, हम बाप छियै यौ, हम नहि करबै झगड़ा। हे, झगड़ा कर रहा है सब यहाँ पे आकर के। साहेब, हे दरोगा साहब, हम ही तऽ बजेलू अहाँके। हम नहीं छियै। बेटा तुम लोग जो है झगड़ा करता है तुम लोग। साइड हो जाओ। मर्डर करता है, मर्डर। नहीं नहीं हाँ? नहीं। साइड हो जाओ। ई हमरा मारे छलै हमर कनिया के, पूछियो ना। नहीं, कुकाला है साहब, कुकाला हे है। हे एकरा बाद बाबू हो के तू एना नहीं कुकाला, कर। कुकाला, अरे कुकाला, हे, मर्डर भीतर रे, था बोले भाई, छौ। कुकाला। बात करेगा तुम, बात करेगा। छोड़ियो नहीं, मारू ना, करेगा। उ झूठे बोले है। हे ठोट पकड़ के देखै छी, देखै छी, बाप के मार, बाप के मारो, देखियौ, बाप के मारे, अहाँ के सामने में बाप के झगड़ा मारो, करता है। मारो, साहब, कुकाला है। इएह झगड़ा के जड़ है यहाँ। टोटल लाइन में खड़ा खड़ा। अरे झगड़ा करता है? नहीं साहब। हाँ? नहीं नहीं, हम झगड़ा किया करबै? ई भेलै हमर कनिया, हम दुनू प्राणी बड़ भेलियै आ ई हमर छोटका भाय भेलै, दुनू छोट रहै कन हमरा से। अच्छा। अब हमर कनिया घर के काम काज करलक ना, तऽ एहि लए कहि देलकै, छोटकी ये, अहाँ किया बैसल छी, अहूँ काम काज कऽ लिअ। अच्छा। ताहि के कारण भऽ गेलै विवाद। अब विवाद भऽ गेलै तऽ ई हमरा उठा उठा बाजार लखन। ये आइयो नाइन टा के छी तऽ हमरा उठा उठा बाजार, अब छोट भाय भऽ के। अरे हाँ? झगड़ा करता है रे? हाँ? झगड़ा करता है? खड़ा, मार, मार लग, मार लग। जिंदगी भर कमा कमा के एकरा देलियन, से को फिर कमा के तू आ तो ये कोई कुछो नहीं देला। हाँ? और तुम औरत होकर झगड़ा करती है? ना ना ना। झगड़ा करती है, हाँ? सर, नहीं झगड़ा मारियो करती है ना। औरत होकर के? सर, नहीं मारियो ना। हाँ? नहीं मारियो ना। लाने लग, हट, हट। का बाबा, बूढ़े होकर के झगड़ा करवाते हैं घर में? सरकार, हम कथी ला झगड़ा करबे भैयो? कैसे हुआ झगड़ा? हमरा तक कुछ गुदानबे नहीं करे है दुनू। ओकरा कह तऽ ऊ बेल जैसा गुड़का दे है, एकरा कह तऽ ई बेल जैसा गुड़का दे है। अरे बाप के तऽ बाप बुझबे नहीं करे है, कन ठोठिया दे है वो और वो। कहियो सरकार, आ डेढ़ पसली के हम से हम कनी सा दूध मांगे छली, सेहो नहीं दैया पिए ला। सुखल रोटी दे है, नून रोटी। नून रोटी पे हम जिंदा रहबै यौ। ठीक है। हाँ? चलिए, आप जाके बैठिए अंदर। चलिए, अंदर जाइए, अपने बिस्तर पे आके बैठिए। हवलदार जी। जी। कुर्सी लगाइए। ले सर, बैठ। कुर्सी लगाइए। हाँ, बता तब, क्या कहा तेरे लड़का? गोर दबा दू सर? ए! हैं? खड़ा चुप, एकदम खड़ा रहेगा। बता तू लगा, क्या करें हम? साहब, की करबै आब? अहाँके कहबे केलहुँ, हमर छोटका भाय हमरा छोट भऽ के मारलक, उठा उठा बजारलक, उठा उठा बजारलक। अच्छा हवलदार जी। जी। हाँ, इधर आइए। जी सर। इससे पूछिए। जी। इधर की उधर। ठीक। जाइए, समझ गया ना? जी, चल इधर इधर। अच्छा, ये बताइए। की भेलै सर? जेल जाना है कि देना है, मैनेज करना है यहाँ? मतलब नहीं समझलिए सर। दूर बुड़बक गई। अरे पैसा लाओ ना, मैनेज कर देते हैं, नहीं तो सर बहुत कड़की के आ जाएगा थाना में, बड़ी मार मारेगा, इसलिए मैनेज कर दीजिए। समझिए ना, 5,000 रुपया। सर, अभी कतऽ से एते 5,000 रुपया? अच्छा, जेल जाने के लिए तैयार हो दोनों मियाँ बीवी? नहीं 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 सर। जल्दी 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 जल्दी। ये सुनू इधर। अरे। बेकार में अहाँ दरोगा साहब को बजा यानी आउ ना। की भेलै? ए, झगड़ा करेगा? चल। सर। चल इधर। क्या करेगा, जेल जाएगा या मैनेज करेगा? मैसेंजर हम नहीं चलबै छियै। बोले बुड़बक, मैसेंजर नहीं कह रहा है। तो? पैसा। पैसा? 5,000 रुपया लाओ और नहीं तो फिर जेल में करते रहो दोनों मियाँ बीवी। बोलो, क्या करोगे? देखै छियै सर। देखो नहीं, देखो नहीं, यहाँ देखने वाली बात नहीं है। जेल जाना पसंद करोगे या पैसा दे करके मैनेज करोगे? पूछै छियै कनि। जल्दी जाओ, जल्दी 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 जाओ, जल्दी जाओ। ये किया कहली कि 5,000 रुपया मांगे है। से किया? साहब, पता नहीं कौन पुलिस है, नहीं है, समझे नहीं आवे। साहब। हाँ, बोलो। दोनों पार्टी को बोल दिए 5-5 हजार रुपया लाने के लिए। अच्छा। लगा हुआ है दोनों मेरे से। तो ठीक है, तो थानवा पर फोन कर दो, ठीक है? खस्सी का मीट ला के रखेगा और बोतल भी मंगवा लेना। ठीक है सर। चलेगा रात में पार्टी। जी। चलो, ठीक है, बोलो। चुपू ना, चुपू ना, नहीं ना कानू। आइ पाई वाला रहते रहे तो कोठी ले हम गहूम खरीद कर रख लेती रहे, से बुझै छियै, लेकिन ई पैसा ऐसे में तो पुलिस के पास जेते। आइ जे ई पैसा एकरा दऽ रहल छियै, अगर इएह पैसा रहितै तऽ हम जाके साड़ी कीन कऽ अनितियै और पहिन कऽ छम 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 भरि गाँव करतियै आ सब गाँव के लोग आँखि फाड़ि फाड़ि कऽ तकतै। आ से कार होलै मोटा मर्दवा। अरे, काहे रो रहा है तू लोग रे? चुप। चलो चलो चलो। लाओ ना जी, चलो लाओ। कथी? बाबू देन छल हमरा से खाय लए। ये बेवकूफ हम कौन चीज कहे लाने के लिए ये कि हमको कहा दिखा रहा है पैसा लाओ ना पैसा खर्चा भऽ गेलै सर खर्चा हो गया हाँ खर्चा हो गया चलो चलो थान नहि नहि दै छी दै छी 100 देबै बेवकूफ कितना कहे हम तुमको एहिमे 5000 है लऽ लिअ तुरंत लाओ मुझे। ठीक है हम लोग जा रहे हैं अभी चलिए सर ठीक है हम लोग अभी जा रहे हैं ठीक है ठीक है अब तुम लोग लड़ाई करना है करते रहना ठीक है ना ना नहीं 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 दरोगा जी अब बाबू ने मारी हा कि दोबारा झगड़ा करो अरे करना है सही करना है लड़ाई क्या बस दिक्कत है? कान पकड़ के दू बार चमेटा मारे छी चलिए अपने मारू जो नहीं अपने मारू ना साला के अब ने झगड़ा करबै नहीं अहाँ अबै ई तऽ पहिला बेर छल ताहि दुआरे चलि एलहुँ ठकमुरी धऽ लेलका दुनू के ठकमुरी हाँ झड़ि गेल ना गर्मी दुनू के उतरि गेल ना छमरे बदन गिरता खे पर छमरे बदन गिरता खे पर झमर झमर करै छलै उतरि गेल ना दुनू के गर्मी हाँ लगलो ने 5-5 हजार रुपया हाय रे हम ही छी के हम ही छी हमरे घर वाली के हमरे घर वाली अब केना थक मूड़ी धके बैठल है जना कौआ बोगला सिंह ले के दुनू के सांप ढोरिया तेनाहिते हैं यौ दर्शक बंधु दुनू के कते गर्मी चढ़ल छलै हम ही ने कि हम ही ने अब केना दुनू के गर्मी उतरि गेलै आ झगड़ा केलकै आ दरोगा साहब एलै 5-5 हजार रुपया दुनू के ठकि लेलकै तेनाहिते अहाँके कहै छी जेना हमर बेटा केलकै हन दुनू ओना नहि करब तहन एनाहिते अहाँके लागत फटका।